ओकरो कहलियै दैया गे आबिया कनि मन खराब अइ जाबो कहलकै अयबै की करबै आब कहिया एतै नहि एतै मरै लए एक बेर काकी गे काकी गए कहाँ छै बुढ़िया देखबो न करत कहिया यो ओते सु अरे काकी सुतल छै बुढ़िया देखै छियै जेना मन तन खराब छै केना नहि है अहाँ हरदम इएह गप बजैत रहै छियै हां समझमे तेहन नहि छै काकी गे हाँ रे बौआ रे की भेलो केना कुहरै छी काकी रे रे बौआ बड़ मन खराब छौ रे बेटा ए मन खराब भऽ गेलो हाँ रे। अरे तोरी के हम कहै छी हमर काकी ओहिना सुतल छै हवा रे मे बाबू कोई पाइनो देना नहि छौ एतना ए, पानि आनि दू तऽ काकी लिए हम जाइ छियै पानि आनि आनि दियौ हे बौआ हाँ काकी रो कोई नहि करनहार की कहबो रो कतऽ एला दुनू प्राणी काकी हम तऽ कथी कहै छी आब पैसा छलौ ने सएह लै लए आलियै हमरो भाइके ओतऽ पढ़ै छै ओकरा दिअ पड़तै बुझलियै ताहि दुआरे काकी हम एलियै ग रे बौआ कतऽसँ एतौ पैसा अकूरी देखै छी आ मरै छियौ दबाइयो लाने पैसा करी आ दू चारि कट्ठा खेत छौ ओहिमे कते उपजा बाड़ी हेतौ ए आ ओकरे आ आब कथी करबू रे लिअ काकी पानि लिअ पिया दे ने कनि पी काकी नीकसँ रह कथी से पिया दे पी अथिरे से पिया सुनै छलियै काकी दैया कहाँ आबै वाला छौ रे बौआ समांगेमे सब ओ छौड़ीके आइ 4-5 दिन भऽ गेलै कहलियै गे बाबू या बिया हमरा बड़ मन खराब छौ देखियो यो कते मन खराब छै लागे छै जे ओ तऽ बूढ़ भेलै अपना आरके एखन चलि एलियै गा असगरे छलै केना छियै असगरे देखियो अरे बा की भेलै सासू मैया के लेकिन नहि मानले पानि दियौ ने कनि पानि आनि दियौ ने कनि आब नहि छै घरमे पानि नहि देखै छै बुढ़िया के हँ मन लिअ खराब हम पानि आनि दै छी बैठू मन बैठू खराब भऽ गेलै चलि गेलियै बैठू अहूँ बैठू बड़ जर बोखार है पानि आनि दे दियौ अहाँ जाइ छियै आइएला मरे ला करै छियै हँ गे आरो बाप रो बा गो जर लागल हो लग जेतै ने तोरा आर के खाली रहना पैसा लगा घर में क्या दिन से समाज दै छै तोरा आर के आबै छियै घर में काम रहले त केना अबै चारि चारि काम पाँच रहलै, दिन काम से रहलै। बोखार अब लगल बिया परानी छियै ओतौ गाय माल जाल है खेत पथार है आब की करबो छुट्टी नहि होइ छै फुर्सत घर अहूँ मेजबान छी कोनो चलि जेबै अहाँ साइकिलो लऽ कऽ चलि जेबै बुढ़ियाके देखभाल करबै ए, ए सा तू कखनी आयल छियै तऽ हम एलियै काकी लग पैसा छलै तऽ वएह लै लए एलियै सरवा कहे के पैसा अपना टुकबे न करे हमर सोच के लिअ मेजबान पानि ले टांगा दो काकी आब तऽ बेटी जमना चलिए गेल हम जाइ छियै हमरा आब दोसरो ठाम जाय पड़तै आब की करबै तऽ आब तोरा हाँ, एना काकी हमरो के जाइ छियै हमरो के दुनू जन तोहर बेटी तऽ चलि गेलो आब देख देख करै ले हाँ, जा ले जाइ छी काकी जा, मेजबान हाँ रहुआ बुढ़िया के दवाई तवाई कर दियौ हाँ आ तब जायब हाँ हाँ हम जाइ छी हमरो बड़ काम जे छै हमरो ओकर काम भऽ जेतै ने पूरा फिनिश हाँ तब चलि जाइत रहबै हाँ। घुरि के नहि अबै हे तऽ कनि हे माल जाल के कुट्टी काट ला ओहो काटि देबै हाँ, हेतै। ठीक है अपने घर समझब चलू चलू अपना चलू कहिया से भेलौ सासू माय मन खराब हे मेजबान आइ 4-5 दिन भऽ गेल आँय तोरा आरके ओते सामान दै छलियै रात काज से नहि फुर्सत होइ छै ने एहि बुढ़ियाके कोनो मतलब नहि एलियै नहि आब आब एतऽ एलियौ सब कुछ ठीक भऽ जेतौ कोनो चिंता नहि करे कोनो चिंता नहि करे के है की ने हाँ मम्मी बेटी जमा एलौ ने सब दुख दूर भऽ जेतै हँ, तोरे ओकरा घरमे छोड़ि दे तऽ ओकरा सुतऽ दे हँ, तोरे मियाँ के घरमे कहै तऽ एकटा मियाँ के कहै से ओ जमीन खेत पथार वाला ने ओ कागत ओ कागत कतौ से के कहि देखा देला ओ कागत अथी करि के अपन नामे कैला चलि जा केना सुन सासु मैया हमरो के पैसा तैसा नहि लपने छियो घर से हमरो लग पैसा नहि छै हाँ मम्मी हम हाँ। तो पैसे न ले ले बारी ढेवा कौड़ी कहाँ रहे से घर नहीं बचबे न करे से। हाँ तेना सुन तऽ आब खेत जे हो खेत ओ कागज पत्र ला आ ओ कागज पत्र लगा देबै आ तब पैसा लेबै आब बिना का, का, कागतो पे पैसा नहीं दे आब जब तक खेत नहीं राखे है तब तक आब कोई पैसा नहीं दै छै खेत राखे है तब पैसा दै छै तू कागज ला आ ओ खेत हम राखि के तब पैसा लेबो तब तोरा बाहर लऽ जेबो इलाज करबै ले तऽ ठीक नहि होयवला हो हँ से तऽ कहीं ठीके कतहु कागज राखल हँ से तऽ ठीके कहै छौ मेजबान आब हमरो लग नहि छै एकटा कोन उपाय वएह 4 कट्ठा 5 कट्ठा खेत छै। गै दैया हाँ। गै जो गै गै हम तऽ उठऽ नहि सकै छियौ। केने राखल हो तऽ कह ना। ओ हम बक्सा नहि छौ? हाँ। ओहि बक्सा तरमे ओहि गोरा तरमे कुंजी राखि देने छियौ। जो बेटी जो वएह निकालि ले आ जो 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 बेसी खाना एकरा नहि अथी करे, जल्दी इलाज करबऽ पड़तै। हाँ ठीक है, हम जाइ फेर छी। बेसी दिन जो भऽ ओहि जेतै तऽ फेर दिना कोन कोन जो। बेमारी ढुकि जेतै एकरा जो देह जो मे। जो जो कनि नॉर्मले मे खेतै पीतै तऽ नहि हेतै। खा पी के केहन गोइनी भेल है, खेबी जेहा सेहा तऽ जर बोखार लगतौ ने, मन खराब हेतौ ने। हमर के कहाँ होइ छै मन खराब? नॉर्मले मे नीक नीक खाइ छै, बेसी नून नहि दै छै ने बेसी केना तेल पकै खाइ छौ? छियै। हौ तोहर उमेर आ हमर उमेर एक छै आब। आँय, कह तऽ। कते धीपल है टांग, कते धीपल है। आब हम पकल आम भेलियै। हँ। हमर कथी छै आब, कह तऽ। हमरो के नहि जे नहि रहबौ तऽ तू मरि जेबही एके दिनमे, कोइ देखैवला छेबो नहि एतऽ। बेटिए जमाए हौ से तोहर जान बचल हो। हौ तऽ कथी कहै छी हम तऽ? आराम कर, कोनो चिंता नहि ले, ठीक भऽ जेतौ। एलियो ने हमसब, ठीक भऽ जेतौ, चिंता नहि करे सासू में, सब ठीक भऽ जेतौ। कते आबै छै तऽ एकटा अफसोस छै। ए, सुने से एक बात। कथी बात? मम्मी के ना बैंक में 2 लाख पैसा है ओकर नाम से रखायल। 2 लाख? हाँ। ई कागज छियौ ने सासू मैया? हँ, ले। कथी एहिमे कहै औंठा छौ? छाप लगा दे, ई औंठा छाप लगा दे आ तब हम ई खेत राखि देबै हम। कतऽ ले। लगा दे? एहिमे चोप मैया लगा। ले, ले। हाँ, ले गेलो हाथ में। हाँ। लगला। हाँ ले। हाँ, लगलो हाथ में, ले। ले ले ने। गेलो। तऽ। अतऽ अतऽ छाप मार। हाँ, इहो में दे, आ इहो में। हाँ हाँ, आ न सुन न सासू मैया। हाँ। आ बैंक में जो 2 लाख रुपया हो ने, ओहो 2 लाख रुपया लऽ ले, लऽ जतियै ने हॉस्पिटल तऽ ढूक कऽ भए कऽ रहती, आराम से रहती, कोनो चीज के टेंशन नहीं रहती, तऽ फटाफट काम हेती। आगे मम्मी दे दी ना। आ ओहि बेर में पैसा, ओहि पखत में पैसा जे घटि जेतौ तऽ महा फेर टेंशन भऽ जेतै। गै गै, बैंक के तऽ ओ कथी कहै छै, चेको तेको ओरा गेल छौ। हैं, तऽ केना करऽ पड़तै? हम तऽ या ला ने तऽ औंठे छाप लगा देबै। ले ने तऽ हम कथी कहै छी? पहले लगा दे। हमरा लेकिन हाँ सासू माय, आब तोरा ज्वर बुखार सब दूर भऽ जेतौ। हँ। आब सब दूर भऽ जेतौ, आब तू बूढ़ से तू जवान भऽ जेबही। हाँ गए, आप तू- नीमन हाँ। से दवाई करा देतो आप। हे, तू एतऽ रह, मैया के देखैत रह, बुझली? हम एबै छी खेत लगा के पैसा लऽ के, तब बाहर जेबै, बुझली? जल्दी। एते हम आबै छियौ सासू मैया। मम्मी गए, अब टेंशन ना करना, अब सब कुछ ठीक हो जतो। अब गेलो न ढेवले तो नीमन से दवाई करा देबो, चल जबो, तू नीमन हो जेबे, अब टेंशन ना कर। आगे दैया, हमरा नीक से दवाइ करा दे। समांग रहतै एते खुद कहियो के खायब, पाइयो देनहार नहि कोइ। हाँ, टेंशन ना कर, ज्यादा टेंशनो ना लिए। गंगुआ काका, गंगुआ काका। हाँ हौ, के छौ ठेकुआ? कहो। हाँ। ई खेत जे है से कनि हमर नाम कऽ दह तऽ। हमर साउस के मन खराब भेल है। हाँ। ओ हम पैसा खर्चा करबै तऽ 5 लाख 10 लाख कते खर्चा लगतै हे वाला है। हाँ। तू खेत हमर नामे कऽ दिअ। ई खेत अहाँके नामे कऽ दू? हाँ, तब ने हम ओकरा दवाइ करबै। अहाँके नाममे करै लए बड़ टाइम लगतै के। हे, मिला के करि दे ने, हम अहूँके पैसा दे 5,000 रुपया। 5,000मे नहि हैत। हमर नामे करि दे ने, भऽ जेतै तब। तऽ लिअ, करि दै छी, लिख दै छी हम कागज, बुझलियै? हाँ। लिअ। कतेक टाइम हो गेल, कहाँ रह गेलै ई आदमी? आ तोहर तबियत खराब हो जेतौ। कखनी एतै ई आदमी? कखनी से आइ थी तऽ? कतऽ गेलै? जहाँ जैसे तहाँ गोरले रह जाइ से। भऽ गेलै का सासू माय? हँ। काम भऽ गेलौ, आब तू ठीक भऽ जेबही। तऽ लऽ चल ने। हाँ। आँय, काम भऽ गेलै? हाँ, भऽ गेलै। पैसा देलकै? खेत मे सब अपन नामे करि लेलियै, ठीक ने? आ 2 लाख रुपया है ने बैंक में, ओहो उठा लेलियै। ने सुन, आइ सासू मैया के कहे से हमरो के जाइ छौ बैंक पैसा उठबै लए, आ पैसा तो उठा लेने छियै, आ भागि जा। हाँ हाँ, भेलै ने? हाँ है सासू मैया। हँ, कथी कहै? अरे सुन न, खेत तऽ लगा देलियौ। हँ, तऽ पैसा खेत लगा देलियौ तऽ ओ कहलकौ पैसा नहि देलकौ, कहलकौ काल्हि के देबौ पैसा। आ बैंक में हो पैसा 2 लाख रुपया, से अखनी जाइ छौ उठा के, आ तो फेर आबै छौ तब लऽ जेबौ तोरा हॉस्पिटल। हाँ मम्मी, जाइ छै दुनू हाँ। गोरा ने, दुनू प्राणी जाइ छै। हाँ, अरे सुतल रह आराम से, आब तू नहि मरबही, आब तू तोरा दवाई एहन दवाई एहन दवाई देबौ से तू जवान भऽ जेबही बूढ़ से। हाँ, हाँ, हाँ। जाइ छै दुनू जना ना। झट से नहीं आबिए। हाँ हाँ हाँ, ये बौ हमरा हाँ। बोखार बढ़ हाँ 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 हाँ, हम नाश्तो ताश्तो लाबि देबौ खाय वाला। चल ना जल्दी, न तऽ दवाई करऽ पड़तौ। चल भाग। हाँ, सुतल रहू एनाहिए। हाँ चल हे, आब मजा लगतै। ई बुढ़िया के जमीन बेच लेबै आ कोठा वाला घर बनायब अपना और के। अपन गाम में सबसे बड़का कोठा रहतै अपनो और के, सब दिन माछे माउस खेबै। चल बुढ़िया मरो या जरो, चल अपना सब। अये, कथी कहै छलै कोठा वाला घर बनेबै ग? हाँ, सएह तऽ हमरो वएह सुनाइ देलकै। अये, ई पैसा तैसा नहि उठा लेलकै बुढ़िया के कागजो देखलियै ग। चलू बुढ़िया के एक बेर देखै छियै। हाँ, चलू तऽ पुछबै। बाप रे बाप, देखी बुढ़िया के, चल। देखी कतेटा बेर भए गेलै, गेलै दुनू प्राणी कहलकै पैसा उठा कऽ लाबो, लए जेबो हॉस्पिटल। कहाँ एलै अखनी तक? गै काकी, ककरा खोजै छी आब? आब नहि एतौ ओकरा आरके, ओकरा आरके आब नहि एतौ। कथी ला बौआ रौ? अगे हमरा आरके आबै छलियै ने, जाइ छलियै घर दिशा, बुझलियै, पैसा के व्यवस्था करके, तऽ ओ दुनूटा कथी कहै छलौ? कोठा के घर बनेबै, बुझलियै? आब नहीं आवे वाला तो तोहर बेटी जमाए। रौ साँचे कहै छी रौ? हाँ साँचे कहै छी, तऽ हम झूठे हम कहै छियै? कथी बजै छलै? बुढ़िया के जमीन तऽ लैए लेलियै, हँ, आ पैसो उठाइए लेलियै, हँ। आ बड़का घर बनेबै, जकरा एहि गाम में हमरा से नमहर घर नहि हेतै तेहन घर बनेबै। हे भगवान, आइ रौ जमैया तऽ अनकर जनमल हे, ओ बेईमान भऽ गेलै तऽ हे बेईमान भऽ गेलै। अपना कोइके जनमल बेटी, आइ रौ ओहो बेईमान केहन भऽ गेलै रौ। आँय, आइ रौ छोटू, तऽ आब हम केना करबै रौ? अपना आ किछो टेंशन नहि करऽ पड़तै काकी, हम पड़ोसिया छियै ने। हँ। हम तोरा दवाई करेबो हम, बुझी ना, हम तोहर बेटा छियौ, पड़ोसिया छियै ताहि से कथी? उ बेईमान भए गेल तऽ हमहूँ बेईमान भए जेबै? तोरा हम दवाई करेबो, चल हॉस्पिटल में, जते पैसा लगतै ने हम तिरबै, बुझलियै? आब तऽ ओकरा के दुआरि पर नहि ने जेतै कहियो। नहि रे बौआ। हाँ, चल चल, तोरा हम दवाई करा देबो, तोरा हम हॉस्पिटल ले जाइ छी, चल। चलू काकी, चलू। चल उठ, अस्थिर से पकड़ू। रे उठो नहि सकै छियै रे छोटुआ। हाँ चल, हॉस्पिटल ले चलू। चल, तू टेंशन किछो के नहि करियो को पैसा। चल, छोटुआ छेबे गेल छै, चल ओतऽ।